आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन कऽ सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत कऽ रहल छी। कृपया कऽ कऽ देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब अब मलाकी के पोथी में आबि गेल छी। आजुक दिन सँ हमरा लोकनि एहि पोथी के एक अध्याय के एक पद सँ लऽ कऽ 7 पद धरि देखब। मलाकी ठीक ओहि समस्याक ऊपर कथा कऽ रहल जा रहल छथि जाहि समस्याक ऊपर नहेमिया कथा कयने छलाह। एहि तऽ ओहि बातक बताबैत छथि जे नहेमिया ओहि दिनक काल में कथा करैत छलखिन। पहिल समस्या तऽ छल पुरोहितक काज, अर्थात पुरोहितक काज प्रणाली आ हुनक प्रभाव, अर्थात हुनक प्रभावक ऊपर विचार कयने। दोसर समस्या छल हुनक विदेशी मूलक लड़कीक संगे विवाहक संबंध में। हमरा लोकनि एहि दूटा मुख्य समस्याक ऊपर आजुक दिन पवित्र पोथी सँ देखब जे हमरा लोकनि एहिठाम मलाकीक पोथीक अध्ययन में देखैत छी। एहि बातक हमरा लोकनि नहेमियाक पोथी में सेहो देखने छलहुँ हेँ। बहुत लोक हमरा तलाकक ऊपर कथा करबाक लेल कहैत छथि। प्रभुक एकटा महान दास अपन अभिव्यक्ति में एहि बातक अभिव्यंजित कयलनि, मुदा हम तऽ वएह सब बताबै छी जे सब परमेश्वरक वचन लोक के लोकाबैत अछि आ बताबैत अछि। आर परमेश्वर तलाकक ऊपर कथा करबाक हेतु जेना हमरा सब गोटे के ज्ञान पवित्र पोथी सँ देने छथि ओही तरह हम कऽ सकलहुँ हेँ, आन तरह नहि करब। वएह तऽ तेसर समस्या अछि जे इसराइली सब परमेश्वरक दशमांश देबऽ नहि चाहैत छलखिन। ओ परमेश्वरक किछु देबऽ नहि चाहैत छलखिन। परमेश्वर हुनका सभक पसंद नहि करैत छथि जे परमेश्वरक किछु अहाँ किएक नहि दऽ रहलहुँ हेँ, किएक तऽ परमेश्वर अहाँक बहुत किछु देने छथि। परमेश्वर बहुत किछु अहाँक बा हमरा देने छथि, मुदा हमरा सबसँ जहन परमेश्वर किछु अपेक्षा करैत छथि, किछु आशा राखैत छथि, तऽ हमरा लोकनि हुनका नहि दैत छियनि। इजरायलीक लेल परमेश्वरक प्रेम। मलाकीक द्वारा इजरायलीक विषय में बाजल गेल यहोवाक भारी वचन। मलाकीक पोथी 1 अध्याय के 1 पद एहि बातक कहैत अछि। मलाकी शब्दक अर्थ होइत अछि हमर समदिया। ओ तऽ पश्चिमी संगठनक युवा रहैत जे इसराइली लोकक लेल परमेश्वरक अंतिम सनेस लऽ कऽ आयल छलाह। वचनक बोझ इसराइलीक प्रति परमेश्वरक छनि। बोझा एकटा न्यायक अर्थ अछि, अर्थात न्यायक दिस इशारा करैत अछि, परमेश्वर सँ न्याय। और ई तऽ बड मजगूत और धार्मिक लथाड़ होइत जाहि बातक परमेश्वर हुनका लेल अनैत छथि। हमरा लोकनि बहुत गप बुझैत छी, बहुत गप के नहि बुझैत छी। किछु बात अछि जे हमरा सभक ई ध्यान रखबाक अछि, ओ अछि जे मलाकी इसराइली के संबोधन कऽ रहल छथि, ओ समस्त 12 गोत्रक संबोधन कऽ रहल छथि। ई बड रुचिकर अछि जे इसराइली के प्रजातिक नष्ट नहि कयल गेलै। ई सब केओ ओहि काल मे सँ लऽ कऽ अखन धरि एम्हर ओम्हर छिटिया कऽ रहैत छथि। एना तऽ लोक आजुओक दिन मे, आजुओक युग मे किछु लोकक लेल नष्ट भऽ गेल छथि, मुदा वास्तव मे ओ सब कहियो नष्ट नहि भेल छथि। ई समाद तऽ इसराइलीक लेल छनि, हुनका समस्त अर्थात हुनक समस्त 12 गोत्रक लेल हुनक बचल लोक समस्त प्रजाति सँ आयल छलाह, अर्थात कम लोकक समस्त प्रजाति मे सँ बजावल गेल छलनि। मुदा परमेश्वर हुनका सभक संबोधन कऽ रहल छथि आर बड स्पष्टता सँ हुनका सब गोटे के बता रहल छथि। बहुत कम लोग इसराइली सँ जे छलाह ओ एहिठाम सँ अर्थात बेबीलोनक गुलामी सँ घुरि कऽ आयल छलखिन। बहुत लोग ओते रहि गेलखिन, बहुत कम लोग ओहिठाम सँ घुरि कऽ अपन प्रभु के वाचा के भूमि पर आयल छलखिन, जाहि भूमि के पिता परमेश्वर हुनक पूर्वज के देने छलनि। हम विचार करै छी जे मलाकी के समाद एहिठाम सँ आन लोकक लेल सेहो जा रहल छनि जे सब आयल छलाह, अर्थात जे सब घुरि कऽ नहि आयल छलथि। नहेमियाक पोथी एहि बातक बड स्पष्ट कऽ दैत अछि जे समाद मे किछु पाछाँ हटि कऽ राखि कऽ किछु आगाँ नहि बतायल गेल अछि। किछु लोग समदिया छलाह जे सब घुरैत फिरैत छलाह, ओ सब दासत्व मे छलाह आ बड कठिनाई सँ घुरि कऽ इजरायल मे आयल छलखिन। आ अब हमरा सब ओहि बातक देखऽ जा रहल छी। ई तऽ बड सत्य अछि जे समाद समस्त इसराइली के 12 गोत्रक लग मे जा रहल छलिक। यहोवा ई कहैत छथि कि हम अहाँ सँ प्रेम करै छी, मुदा अहाँ पूछैत छी जे अहाँ हमरा कोन बात मे प्रेम कयलहुँ हेँ। यहोवाक ई वचन अछि, अर्थात परमेश्वर यहोवा के वचन छनि कि एसाव याकूबक भाय नहि रहैत। एहिके बादो हम याकूब सँ प्रेम कयलहुँ हेँ आ एसाव के अप्रिय बुझि कऽ हुनक पहाड़क उजाड़ि देलहुँ हेँ और हुनक पितरक भूमि के जंगल गिदरक स्थान बना देलहुँ हेँ। मलाकीक पोथी 1 अध्याय तकर 2 पद आ 3 पद में अहाँ एहि बातक बड़ स्पष्टता के साथ देख सकलहुँ हेँ। मलाकीक समाद एहि तरह बड़ अद्भुत आ मिठास सँ भरल अछि, अर्थात हुनक समाद बड़ भरपूर मिठास सँ आरंभ होइत अछि। हम अहाँ सँ प्रेम कयलहुँ हेँ, परमेश्वर कहैत छथि। कि ई बड़ अद्भुत तरीका नहि छल आरंभ करबाके? अहाँ की कहैत छी? हम बाजब वा हम कहब वा हमर इच्छा अछि कि अहूँ सह कहबैक। हम अहाँके की सोचै छी जे ई सब लोग ओहि बातक लऽ कऽ किछु प्रतिक्रिया व्यक्त करता। याद राखब जे ओ सब भूमि पर घुरि कऽ आबि गेल छलाह आ नहेमिया के काल आबि रहल छलैक, अर्थात नहेमिया के काल धरि ओ सब यरूशलेमक दीवार बनाबे में हतोत्साहित भऽ गेल छलखिन। एहिठाम हमरा लोकनि देखै छी जे समृद्धि के एकटा देखावा छल आर ओ सब मंदिर बनेबाक क्रम में आराधनाक जकाँ एकटा प्रक्रिया में दऽ कऽ जा रहल छलाह आ ओ एहि बातक अनुष्ठान दऽ कऽ जा रहल छलखिन। आर एहि तरह हमरा लोकनि देखै छी कि सतहार पहाड़ धरि सब किछु नीक लागैत छलनि। एहि बातक एहिठाम बड स्पष्टताक साथ प्रभु परमेश्वरक दास बाजैत छथि। परमेश्वर हुनका सभक कहलनि, हम तऽ अहाँ सब सँ प्रेम कयलहुँ हेँ। प्रभु एहि बातक बजलाह आर हुनका सुनियौक। और ओ बजलाह, अहाँ किएक नहि हमरा संगे प्रेम राखै छी? पिता परमेश्वर कहलनि कि यौ, हम तऽ अहाँ से प्रेम राखै छी, मुदा अहाँ किएक नहि हमरा संगे प्रेम राखै छी? श्रोता मित्र, ई प्रश्न प्रभु आजुक दिन हमरा सँ आ ठीक यह प्रश्न आजुक दिन अखन अहाँ सँ कऽ रहल छथि। की अहाँ विश्वास करै छी जे एहि तरहक लोकक ई बजबाक अधिकार रहनि? ओ सब बजलाह, अहाँ कोन बात में कोन तरह हमरा सँ प्रेम कयलहुँ हेँ? उल्टे परमेश्वर से प्रश्न कयलाह। हम तऽ नहि बाजब, मुदा आजुक युग मे कलीसिया मे एहन बहुत लोक छथि जे परमेश्वर सँ प्रश्न पूछैत छथि जे अहाँ कोन हिसाबे हमरा सँ प्रेम करैत छी। ओहि बातक ऊपर देखियौ जे आजुक दिन मे किछु आभास भऽ रहल अछि, किछु किछु भऽ रहल अछि। आजुक कलीसिया एकटा झगड़ाक स्थान बनि गेल अछि। प्रभु के एकटा महान दास कहै छथिन, सुनि कऽ तमसायब नहि, अहाँ कोना कऽ बाजि सकलहुँ हैं जे परमेश्वर अहाँ सँ प्रेम करैत छथि। ई बड बढ़िया परमेश्वर एहि बातक इज़राइल सँ बड स्पष्ट कऽ देने रहथि, किएक तऽ आरंभे सँ ओ हुनका सब सँ प्रेम कयने छलखिन, एहिमे संदेह नहि। एहि बातक पिता परमेश्वर सिद्ध सेहो कयलथि अपन क्रम सँ, अपन काज सँ। ई बात बड रुचिकर अछि जे पवित्र पोथी में बहुत दूर धरि एहि बातक पढ़लाक बाद ई लागैत अछि जे परमेश्वर केकरो बाजि रहल छथि जे हम अहाँ से प्रेम करै छी बा कयलहुँ हैं। मुदा जहन अहाँ लेबे व्यवस्थाक पोथी में जायब और ओहि काल धरि अहाँक लग में जायब तहन मूसाक लग में आबि जाइत छी। अहाँ उजाड़िस्तान में नहि छी और अहाँ 40 बरखक पार कऽ गेलहुँ हैं, अर्थात 40 बरख पार कऽ कऽ अब अहाँ वाचाक भूमि पर छी। यह ओ बतौलनि बड़ मुश्किल भऽ गेलनि। यह बात बड़ मुश्किल भऽ जाइत अछि जे केओ अहाँक बाजैयोक जे हुनका सँ प्रेम केनाइ बड़ साध्य भऽ जाइत अछि। मुदा ई सुनियोक जे मूसा की कहैत छथि, आ तहन हम पहाड़ पर सँ उतरि कऽ चलि एलहुँ हैं आर हम पिपियाक अपना ऊपर अपन बनावल गेल संदूक में राखि देलहुँ हैं आर ओ यहोवाक आज्ञाक अनुसार ओहि ठाम राखल अछि। व्यवस्थाक पोथी अर्थात व्यवस्था विवरणक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 5 पद में अहाँ एहि बातक देख सकलहुँ हैं। खाली परमेश्वर क अर्थात प्रभु सँ नेह केनाइ इच्छा रहनि, ई एहि बातक हमरा लोकनि 15 पद में सेहो देखै छी, ओतो एहि बातक बताओल गेल अछि। आ एहिक बादो परमेश्वर अहाँक पूर्वजक मानि कऽ हुनका सँ प्रेम कयलाह बा हुनका बाद समस्त जाति सँ बढ़ि कऽ हुनक वंशजक अर्थात अहाँक चुनलथि, जेनाकि आजुक दिन में अछि। व्यवस्था विवरणक पोथी तकर 10 अध्याय आ तकर 15 पद एहि बातक कहैत अछि। बात ई छल जे परमेश्वरक कोनो एहि बातक लऽ कऽ हड़बड़ी नहि रहनि जे हुनका एहि बातक बतौबैत जे ओ हुनका सँ प्रेम करैत छथि। मुदा ओ एहिठाम कहैत छथिन जे मात्र परमेश्वर पिता के ई रुचि छलनि जे ओ हुनका सँ प्रेम करैत छथि आ तकरा बादे हुनका बीच में जाकऽ हुनका अपन चुनल प्रजा कहलनि, अर्थात मनुख जाति के बड आपार नेह देलनि, बड आपार स्थान दऽ देलनि, जाहि बातक ओ हकदार शायद हम सोचै छी जे नहि छलखिन, मुदा प्रभु परमेश्वर हुनका जोग ठहरा देलनि मनुख जाति के। आ जेना कि आजुक दिन में बतावल जाइत अछि, आ यह बात आजुक दिन में वह कथा अछि। आर अब परमेश्वर तैयार छथि ई साबित करबाक लेल जे ओ की बाजने रहथि, आर हुनक उत्तर की छनि कि एसाव याकूबक भाय नहि छलाह। परमेश्वर कहैत छथि, एहिके बादो हम याकूब सँ प्रेम कयलहुँ हैं आर एसाव सँ घृणा कयलहुँ हैं, आर ओ अपन पहाड़ सभक लोकक सभक लेल छोड़ि देने छथि। ई तऽ बड अद्भुत भविष्यवक्ता छथि जे परमेश्वरक हुनका सभक लेल कहलनि बा देखियौक 22 पद आ 23 पद का जो अहाँ देखबेक तऽ ओतो एहि बातक अहाँ देख सकलहुँ हैं। लोक सब प्रश्न कऽ रहल छलाह आर परमेश्वरक प्रेमक अपार संदेह व्यक्त कऽ रहल छलखिन, आ परमेश्वर हुनका सभक स्पष्ट जड़क विषय में याद दिया रहल छथि। याकूब और एसाव तऽ जुड़वा छलाह आ परमेश्वर बड आरंभे में दोनों के बीच में अंतरन के बता देने रहन, अंतरन कऽ देने रहन। उत्पत्ति पोथी 25 अध्याय तकर 22 पद सँ लऽ कऽ 23 पद में अहाँ एहि बातक देख सकै छी। मुदा ई बात अब अछि, मुदा 1500 बरख बाद 1500 बरख पूर्ण भऽ गेल रहैक। ओहि बातक एहिठाम बता रहल छथि जे ओ याकूबक प्रेम कयलथि, अर्थात परमेश्वर कहलनि कि देखियौ कि हम याकूब सँ प्रेम कयलहुँ हैं। एतद हमरा लोकनि हुनका याकूबक परमेश्वर कहैत छियनि। ई तऽ समस्याक प्रस्तुत करैत अछि, किएक तऽ परमेश्वर एहि बातक बजलाह जे एसाव सँ ओ घृणा और याकूब सँ ओ प्रेम कयलाह। एकटा छात्र प्रभुक दास ओहि युग में एहि कालक विषय में ठीक एहि प्रश्नक कयने छलखिन जे कियाक परमेश्वर एसाव सँ घृणा कयलनि। बड़ बढ़िया, डॉक्टर थॉमस सेहो एहि बातक जानबाक लेल एहिठाम बाजने छथि। हमरा सब सेहो एहि पद सँ तकलीफ उठा के बातक सीखै छी, मुदा हमर समस्या अछि जे परमेश्वर कियाक बजलाह जे हम याकूब सँ प्रेम करैत छी, आर यह तऽ वास्तविक समस्या अछि। हमर मित्रवर, वास्तविक समस्या तऽ यह अछि जे परमेश्वर कियाक बजलाह जे हम ई सब लोक सँ प्रेम करैत छी। मुदा एकटा बातक बुझियौ, परमेश्वर एहि बातक बजलाह जाबे धरि ई दुनू एकटा महान राष्ट्र नहि बनि गेलैक, कियाक तऽ हिनका सभक बड पैघ इतिहास लिखबाक रहनि, हिनका सभक नाम सँ एकटा बड पैघ इतिहास बनबाक रहनि, हिनका सभक नाम सँ दूटा महान राष्ट्रक स्थान होयबाक रहनि, अर्थात स्थापना होयबाक रहनि। एतद परमेश्वर बजलाह जो याकूबक प्रेम कयलथि, कियाक तो एहि सत्यक जानैत छलखिन जे याकूबक हृदय केहन छनि। ओ जानैत छलाह जे हुनक इच्छा और परमेश्वरक प्रति छनि केहन, मुदा एसावक इच्छा परमेश्वरक प्रति बिल्कुले नहि छनि। मुदा एहि बातक बाहर अनबाक लेल 1500 बरख के इतिहास में घुस के जरूरत अछि देखबा के। तकरा बादे परमेश्वर एहि तरहक अभिव्यक्ति के देने रहथि। ओ एहिठाम मलाकीक पोथी में एहि तरहक बखान कऽ देने छथि। हमरा सभक एहि आग्रहक जानबाक आवश्यकता अछि, प्रेम करबाक अछि, ओ घृणा करबाक नहि अछि। अर्थात हमरा सब गोटे के जे ओहि राष्ट्रक जीवन में एसावक राष्ट्र सँ आयल छल, ओ राष्ट्र छल एदोम। ओहि राष्ट्रक इतिहास में याकूब सँ आयल छल, ओहि राष्ट्रक जिंदगी केहन रहैक। हमरा लोकनि एहि बातक पवित्र पोथी में देखैत छी कि हुनका सभक जिंदगी में की मुख्यतः अंतरन रहे। ओ राष्ट्र छल इसराइल। तनी पता लगैत अछि जे परमेश्वर सही छलाह जहन ओ एहि बातक बजलथि जे ओ एक सँ प्रेम करैत छथि और एक सँ घृणा राखैत छथि। और ई सबटा द्रोही के हमरा आजुक दिन में सामना करबाक अछि। हमरा सबके परमेश्वरक प्रेमक विषय में बहुत किछु जानकारी हासिल करबाक अछि, जानबाक जरूरत अछि। की अहाँ जानैत छी जहन परमेश्वर प्रेम करैत छथि, परमेश्वर घृणा सेहो करैत छथि। अहाँ बिनु घृणा के प्रेम नहि कऽ सकलहुँ हैं। आ जेना कि केओ कहैत छथि कि प्रेम आ घृणा जिंदगी के बहुत महत्वपूर्ण पहलू अछि, अर्थात एहिमे जिंदगी के बड गहीर संबंध छै लुकायल। आ जँ परमेश्वर नीक बात सँ प्रेम करैत छथि ती बड स्पष्ट अछि कि परमेश्वर बहुत खराब बात सँ बहुत घृणा राखैत छथि। एतद पवित्र बाइबिल में बताओल गेल अछि कि कोनो अपवित्र वस्तु परमेश्वरक राज में प्रवेश नहि करतैक। आर हमरा सब के ठीक एहि बातक एहिठाम पाबै छी। परमेश्वर एहि बातक एहि दुआरे बजलाह किएक तऽ एसावक जिंदगी नीक नहि रहनि आ हुनक पापक कारणे एदोम में पापक संचार भऽ जाइत अछि आर ओ राष्ट्रक नीक होइत अछि। आर इसराइली के इतिहास एदोम से बिल्कुल अलग रहनि। ओ एहि बातक बजबा के पूर्ण अधिकार राखैत छलाह। एदोम कहैत छै जे हमर देश अजगुल देत अछि, मुदा हम खंडरक पुनः बसायब। सेना के यहोवा के एना कहैत छथिन, अर्थात सेना के यहोवा एना कहैत छथि। आ जँ ओ बनेबो करताह, मुदा हम तऽ ढाइ देबनि। हुनक नाम दुष्ट जाइत पड़तनि आर ओ सब एहन लोक कहता जिनका ऊपर यहोवा सदैव क्रोधित रहैत छथि। एहि बातक अहाँ देख सकै छी मलाकीक पोथी तकर 1 अध्याय के पद 4 में। अब कने हमरा संगे पद 5 के देखियौ। अहाँक आँखि एहि बातक देखत और अहाँ बाजब जे प्रेम यहोवाक प्रताप इज़राइलक सीमा सँ आगाँ सँ राखैत बढ़ैत जायत। अर्थात परमेश्वर जहन प्रेम करैत छथि तऽ हुनक प्रेमक सीमाना अहाँक लेल शनै शनै बढ़ेल अर्थात बढ़ल चल जाइत अछि। परमेश्वर हुनका सभक की बाजि रहल रहैत ओ तऽ ई अछि हमर प्रक्रिया आ हमर कार्यकलाप। एहि राष्ट्र के संबोधन में हमरा संगे जे ओ बात कहने छथि जे एसाव सँ बड़ याकूब सँ ओ प्रेम करैत छथि, हमरा ओ विवश कऽ दैत अछि, किएक तऽ प्रेम हुनके कारणे हमरा लोकनि अपन जिंदगी में अनुभूत करैत छी। किएक तऽ संत पौलुस कहैत छथि कि परमेश्वरक प्रेम, यीशु के प्रेम हमरा विवश कऽ दैत अछि कि हम हुनक सुसमाचारक सुनाबी। एदोमक न्याय कयलाक बादो ओ पुनः कहियो ठाढ़ नहि भेल। अहाँ आखिरी बेर एदोमक कहिया देखने छलहुँ हेँ? ओ सब तऽ आजुक दिन मे किछु वाणिज्य नहि कऽ रहल छथि आ ओ बरखों पहिने सँ बाहर भऽ गेल छथि। परमेश्वर एदोमक न्याय कयलथि आर हुनक ई काज-कलाप प्रेम और घृणा दोनों के दिखाबैत अछि। आ परमेश्वर इसराइल सँ बजलाह, हम एहि बातक देखलहुँ जे हम अहाँ सँ नेह करैत छी बा हम अहाँ सँ नेह कयलहुँ हेँ बा हम अहाँ सँ नेह करैत रहब। आरंभ में ओ एहि तरहक बखान कहियो नहि देलनि, किएक तऽ हुनका बाट जोबाक रहनि, देखबाक रहनि बा की करबाक चाही ई हुनका मोन में आबि गेल रहनि। ई नहि तऽ परमेश्वरक बाध्य इच्छा रहनि आ ने नीति के इच्छा रहनि। परमेश्वर अपन इच्छा के एहि तरह नहि बताबैत छथि, मुदा एहि बातक लऽ कऽ किछु इच्छा सक्रिय आवश्यकताक दिस बढ़ैत अछि जे परमेश्वरक अपन लोकक संगे वास्तविक रिश्ता नहि रखबाक दिस संबोधित कऽ दैत अछि। ओ तऽ राष्ट्रक पिता छलाह, ओ हुनका सभक प्रभु छलाह और ओ तऽ हुनका सभक न्यायी सेहो छलथि। ओ हुनका सभक न्याय बड कड़ाई सँ कयलाह और एहि लोक में ई लागैत अछि जे ओ बादो में इसराइलक न्याय हिनको सँ कड़ाई सँ करऽ जा रहल छथि, किएक तऽ परमेश्वर पिता के मालूम छलनि कि जतेक लोग हमर आज्ञा के पालन नहीं करतैथ हुनका संगे हम बड कड़ाई के साथ न्याय करबनि। मुदा ई तऽ वह कथा अछि जहन ओ मसाया के तिरस्कृत कऽ दैत छथि। आजुक दिन में ती बाजैत छथि जे परमेश्वर प्रेम थिकाह। ई तऽ एकटा भाववाचक सर्वनाम अछि जे बखान कऽ दैत अछि कि परमेश्वर प्रेम थिकाह। परमेश्वर इसराइली के ई बजलथि जे ओ प्रेम थिकाह। ओ कहैत छथि जे हम तऽ अहाँके प्रेम कयलहुँ हेँ आर हम अपन प्रेमक प्रदर्शित सेहो कऽ देलहुँ हेँ। परमेश्वर बहुत जमाना सँ मनुखक परिवार सँ ई बातक बाजि रहल छथि कि हम अहाँ सँ नेह राखैत छी, मुदा मनुखक परिवार एहि बातक मानबाक लेल तैयारे नहि होइत छथि जे ओ हुनका सँ प्रेम कयलथि। मुदा ओ एहि बातक बाजै सँ बरखों पहिने प्रेमक सिद्ध कऽ चुकने छथि अपन पिताक इकलौता पुतक रूप में। ओ एहि बातक आदम आर हब्बा के जिंदगी में आरंभे में सिद्ध कऽ चुकने रहैत। ओहि कालक अब्राहमक सुर सँ लऽ कऽ आजुक दिन धरि ओ अपन प्रेमक प्रदर्शित कऽ चुकने छथि। याचक सभक प्रभुक फटकार। पूत पिताक आ दास स्वामीक आदर करैत छथि, आ जँ हम पिता छी तऽ हमर आदर कतऽ अछि, और जँ हम स्वामी छी तऽ हमर भय माननाइ कतऽ अछि। सेनाक यहोवा अहाँ सँ जे सब याकूबक थिको हैं, जे हमर नामक अपमान करैत छथि, यैह बात पूछैत छथि। मुदा अहाँ पूछैत छी जे हम कोन बात में अहाँक नामक अपमान कयलहुँ हैं। मलाकी पोथी 1 अध्याय तकर 6 पद में हमरा लोकनि एहि बातक देखैत छी। एकटा पूत अपन पिताक आदर करैत छथि आर दास अपन स्वामीक आदर करैत छथि, आ तहन जँ हम पिता छी तऽ हमर आदर कतऽ गेल। परमेश्वर कहियो व्यक्तिगत इजरायलीक पिता नहि छलाह। ध्यान दियौक, परमेश्वर कहियो व्यक्तिगत इजरायलीक पिता नहि छलथि। ओ धैर्य जे ओ दाऊद और मूसाक पिता नहि छलाह। सबसँ नीक कहनाइ ई होइत जे ओ यहोवा के सेवक रहैत, मुदा परमेश्वर समस्त राष्ट्रक अपन पूत कहलनि। एहिठाम ओ अपन अर्थात एहिठाम ओ हुनका सभक ई स्मरण दिया रहल छथि जे हुनक सम्बन्ध हुनका सभक संगे केहन छनि, एहि राष्ट्रक संगे हुनक सम्बन्ध कोन तरह से छनि बा कियाक एहि तरह से छनि। आ जँ हम स्वामी छी तऽ हमर भय कतऽ गेल। सेना के हुआ परमेश्वर अहाँ सँ ई पूछैत छथि, हे पुरोहितगण, एहि तरह हमर नामक नीचा कयल गेल अछि। आर ओ कहैत छथि, अहाँ किएक हमर नामक नीचा कऽ दैत छी? प्रश्न पूछि रहल छथि। ओ सब तऽ खोलि कऽ अर्थात परमेश्वरक विरोध कयलथि, तैं परमेश्वर हुनका ई कहैत छथि। ओ कहैत छथि कि हमरा सब ई बाजि सकैत छी जे रवि दिन रविवासरीय स्कूलक हमरा सब धियापुताक संगे नीक सँ चला रहलहुँ हेँ। हमरा लोकनि देखै छी कि परमेश्वर अपन मंदिर में विराजमान छथि। हमरा सब गोटे के हुनक मंदिर में जेबाक अछि। अब आजुक अध्ययन हम एहिठाम समाप्त करब। प्रभु यीशु मसीह के नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।